आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हम पुनः अभिनंदन कऽ रहल छी यीशु के नाम सँ। हमरा लोकनि एहि क्रमबद्ध अध्ययन में अर्थात पवित्र बाइबल के क्रमबद्ध अध्ययन में आजुक दिन हमरा सब यहूदाक पोथी तकर 1 अध्याय के 20 पद के देखब। पछिला अध्ययन में हमरा सब देखलहुँ हैं जे कोनाक विधर्मी शिक्षक सब पछिला दरवाजा सँ घुसि कऽ कलीसिया के कमजोर कऽ दैत अछि। एहि तरहक लोकक की मोन में रहैत छनि, अर्थात हुनका सभक मनोवैज्ञानिक स्वभाव की छनि, तकरा विषय में हमरा लोकनि अध्ययन कयलहुँ हैं। मुदा परमेश्वर सेहो मनुखक साँस लेबाक स्थान पर साँस लैत छथि। ई जिंदगीक साँस अछि और जिंदगी के बिहार अछि। आत्मा अर्थात प्रभुक आत्मा अछि, अर्थात प्रभुक आत्मा मानवीय आत्मा में घुसि कऽ हुनका संतोख दऽ रहल अछि। अर्थात प्रभु यीशु मसीह आजुक दिन में अहाँके महान संतोख देबाक लेल प्रस्तुत भेलाह। और यह बात मनोवैज्ञानिक सँ ऊपरक बात अछि। दोसर गप में और यह बात मनोविज्ञान सँ ऊपर का बात अछि। ई तऽ ओ अछि जे परमेश्वर सँ कथा करैत छथि, हुनका हेतु बाट जोहैत छथि आ जे हुनक आराधना कऽ रहल छथि। एतद मनुखक 3 प्रकारक स्वभाव छनि। ओ एके में 3 अर्थ राखैत अछि, अर्थात मनुख एके में त्रिएक छथि। देह अर्थात शरीरक पक्ष आर आत्मा वा मनोविज्ञानक पक्ष और आत्मा जे आत्मिक पक्ष अछि, मनोवैज्ञानिक पक्ष अछि और यह पक्ष मनुक्खके संवेदनशीलताके दिस लऽ जाइत अछि। हमरा लोकनि एहिठाम ओहि पदक कने 19 पदमे जायब जे ओहिमे बाजल गेल छल, तकरा ऊपर कने कालक लेल विचार करब। आब खसल मनुखक वास्तवमे की भेलनि? दोसर गपमे जतेक लोक प्रभु यीशु मसीहसँ हटि गेलाह हुनका संगे वस्तुतः की भेलनि? हम मनुखक हुनक त्रिएक स्वभावमे देखै छी, जेनाकि 3 महल्ला वाला मकान, अर्थात जेनाकि 3 तल्ला मुकाम। जे 3 महल्ला मकान रहैत अछि, मनसा घोर और भोजनक स्थान रहैत अछि। एकमे भनसा घर और भोजनक स्थान रहैत अछि, ई तऽ भेल दैहिक। और दोसर तल्ला पर पुस्तकालय आर संगति के कक्ष होइत अछि, ई भेल मनोवैज्ञानिक पक्ष। आर सबसँ ऊपरका तल्ला पर प्रार्थनाक भवन बा एकटा आराधनाक स्थान रहैत अछि, ई अछि आत्मिक पक्ष। और सबसँ ऊपरका तल्ला पर परमेश्वरक वचन सेहो अछि, किएक तऽ मनुख एहि बातक बुझताह। जब तक मनुख एहि बातक नहि बुझि जेताह ओ परमेश्वरक आत्मासँ स्वयंके भरि कऽ नहि देख सकैत छथि। ई स्वाभाविक मनुख तऽ एहि बातक देखैत छथि जे ओ कोन तरहे आत्मामे भरि कऽ अपन प्रभुक संगे आगाँ जा सकैत। सबसँ ऊपरका तल्ला पर छथि, मुदा खसलाक कारणे मनुख वस्तुतः आत्मिक रूपे मरि जाइत छथि। अर्थात जतेक लोक ऊपरका तल्लासँ खसैत छथि ओ आत्मिक रूपे मरि जाइत छथि। और बाढ़ि ऊपरसँ नीचाँ आबि गेल रहैक बा ऊपरका हिस्सा नीचाँके दिस खसि गेल अछि और देहीके पक्ष ऊपर चलि जाइत अछि। आजुक दिनमे मनुख अपन स्वाभाविक अवस्थामे छथि आ जे प्रारंभमे दैहिक छल। ध्यान दियौक, आजुक दिनमे मनुख अपन स्वाभाविक अवस्थामे छथि आ जे प्रारंभमे दैहिक छल। मौस आर आलूक प्रथम प्राथमिकता अछि। स्वयंके रक्षा केनाइ आ वाचाक रक्षा मनुखक प्रथम कानून भऽ गेल छनि। जिंदगी के प्रथम व्यवस्था अछि मनुख अपन देहीके दशामे पशु जगतक एकटा प्राणी लागैत छथि। ध्यान दियौक, मनुख अपन दैहिक दशामे पशुके दुनियाके एकटा प्राणी लागैत छथि। हाँ, मनुखमे मनोवैज्ञानिकता सेहो पाओल जाइत छनि। ओ स्वयंमे बड सचेतन प्राणी छथि। ओ संगतिसँ बा आनन्द उठाबैत छथि। दोसर गपमे ओ संगीत आ संगति दोनोसँ आनन्द उठाबैत छथि। ओ सुन्दरतासँ सेहो प्रेम राखैत छथि। ई मनुख जातिके एकटा मनोवैज्ञानिक पक्ष छनि आर ओ अनैतिकताके सेहो एखनो रखने छथि, अर्थात धयने छथि। आर यैह अछि प्रक्षेत्र मनुखके संवेदनशील पक्ष। आर यहूदा एहिठाम ओहि बातक दिस इशारा करैत छथि जे मनुखक खसबाक कालमे हुनक आत्मिक पक्ष मरि जाइत छनि आर मनुखक लगमे परमेश्वरक ग्रहण करऽ जोग सामर्थ्य नहि बचल रहैत छनि। वास्तवमे वस्तुतः ओ परमेश्वरक दुश्मन बनि गेल छथि। अहाँ बा हम जहन मसीहके लगमे आबि कऽ हुनका उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करैत छी तहन हमरा सभक नव स्वभाव भेटैत अछि। आर आब वएह नव स्वभाव पवित्र आत्माक संगे गपशप करैत अछि आ एखनो वएह पुरना स्वभाव मनुखक लगमे रहैत छनि। आब ई नहि बुझियौ कि मनुखक पुरना स्वभाव समाप्त भऽ जाइत अछि, ओ कतौ ने कतौ देहिएमे रहैत अछि। हमरा सब एखनो दैहिक छी आर एखनो देहीमे रहि सकैत छी। संत पौलुसक एहि सम्बन्धमे बहुत किछु कहबाक छनि आ ओ एहि बातक रोमियोक पत्रीमे आ तकर 8म अध्यायमे बहुत किछु बाजने छथि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी। पद 5 मे ओ कहैत छथि, किएक तऽ दैहिक मनुख दैहिक बातक ऊपर मन लगाबैत छथि, मुदा आध्यात्मिक आत्माक बातक ऊपर मन लगाबैत छथि। रोमियोक पोथी 8 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ हेँ। आर ओ सब बस एहि बातक चाहैत छथि, ओ आत्मिक छथि, ओ आत्माक ऊपर, आर जे दैहिक छथि ओ दैहिक ऊपर मन लगाबैत छथि। और पौलुस आगाँ पद 8 में जाकऽ एहि बातक कहैत छथि, दैहिक ऊपर मन लगौनाइ, ध्यान दियौक, दैहिक ऊपर मन लगौनाइ तऽ मृत्यु अछि, मुदा आत्माक ऊपर मन लगौनाइ जिंदगी और शांति अछि। कतेक नीक बात हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सीखै छी। रोमियोक पोथी 8 अध्याय के तकर 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ। अहाँ जहन निकृष्ट स्वभावमे जिंदगी जियै छी तहन मनोवैज्ञानिक और संवेदनशीलतामे छी तऽ अहाँ परमेश्वरक नजरिमे मृत छी। और अहाँके परमेश्वरक संगे कोनो संगति नहि अछि। अहाँके सहभागिता भंग भऽ गेल अछि। यूहन्ना कहैत छथि, यूहन्ना कहैत छथि जे जँ हमर सहभागिता हुनका संगे अछि और अन्हारमे चलै छी तेकर अर्थ ई भेल जे हमरा सब झूठा छी और सत्य हमरामे नहि अछि। पहिल यूहन्नाक पोथी 1 अध्याय आ तकर 16 पद के देखियौक। एहि बातक बताओल गेल अछि। ओ एहिठाम बाजैत छथि कि हमर सहभागिता हुनका संगे अछि और अन्हारमे चलै छी, तऽ एकर अर्थ इएह भेल जे हमसब झूठा छी और सत्य हमरामे नहि अछि। मुदा जे आत्मामे जीवित छथि और परमेश्वरक प्रसन्न करबाक प्रयास करैत छथि तऽ ओ वास्तवमे जी रहल छथि। ध्यान दियौ, जे आत्मामे छथि आ परमेश्वरक प्रसन्न करबाक प्रयास कऽ रहल छथि ओ वस्तुतः जियैत छथि। एहि तरहक लोकक आत्मा निचातक ऊपर बदलामे ऊपर जाइत अछि, मुदा ओ नीचाँ देखैत नहि अछि। ओ दैहिक नहि भऽ जाइत अछि आर हुनकामे आत्माके काज होइत छनि। ठीक एहिके उलट अहाँ देख सकै छी जे एहि तरहक नहि छथि, हुनकामे आत्माके काज नहि होइत छनि। अहाँ 7 पदक देखब, किएक तऽ देहिक ऊपर मन लगौनाइ, ध्यान दियौक, किएक तऽ देहिक ऊपर मन लगौनाइ तऽ परमेश्वरसँ बैर रखनाइ अछि, किएक तऽ नहि तऽ ओ परमेश्वरक व्यवस्थाक अधीन छथि आ नहि भऽ सकैत छथि। रोमियो पोथी 8 अध्याय के पद 7 में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। किएक तऽ अपरिपक्व मन कहियो परमेश्वरक अखन नहि बुझि सकैत छथि वा हुनक अधीनमे नहि जा सकैत छथि। और यह कारण छल जे आदम परमेश्वरसँ दूर भऽ गेल छलाह। अहाँ अपन पूर्ण स्वभावक परमेश्वरक अधीनमे नहि आनि सकलहुँ हेँ। दोसर गपमे अहाँ अपन पूर्ण स्वभाव लऽ कऽ स्वयंके परमेश्वरक अधीनमे नहि कऽ सकलहुँ हेँ। आर जे दैहिक दशामे छथि, ध्यान दियौ, आ जे केओ दैहिक दशामे छथि ओ परमेश्वरक प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। सोझ गपमे परमेश्वरक वचन बाजि रहल अछि। हमरा संगे कने 9 पदके देखियौ। मुदा जहन कि परमेश्वरक आत्मा अहाँमे निवास करैत अछि तऽ तहन अहाँ दैहिक दशामे नहि मुदा आत्मिक दशामे छी। आ जँ केओ अर्थात जँ केकरोमे मसीहक आत्मा नहि अछि तो हुनक जन अर्थात हुनक मनुख वा हुनक धियापुता नहि थिकाह। सोझ गपमे हम कहब कि जिनकामे परमेश्वरक आत्मा निवास नहि करैत छनि ओ परमेश्वरक धियापुता नहि थिकाह। अहाँ हुनका तहन प्रसन्न नहि कऽ सकलहुँ हेँ जहन अहाँ हुनकामे रहब, अन्यथा ई बात सम्भव नहि अछि कि हुनकामे नहि रहि कऽ अहाँ केकरो वा हुनका प्रसन्न कऽ सकलहुँ हेँ। ई बात हमरा ओहिठाम लऽ अनैत अछि जहन कि ओ प्रभुमे आबैत छथि। प्रभुक जिंदगी देबऽसँ पूर्व अहाँ वा हम अधर्म और पापमे डूबल छलहुँ हेँ। ध्यान दियौ हमर मित्रवर, जहिया हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके ग्रहण नहि कयने छलहुँ हेँ हमरा लोकनि अधर्म आ पापमे डूबल छलहुँ हेँ। हमरा सब चलि फिरैत छी किएक तऽ दैहिक रूपे हमरा सब जीवित छलहुँ हेँ मुदा आत्मिक रूपे मुअल छलहुँ। आ जहन एक मनुख सुसमाचारक सुनैत छथि तहन परमेश्वरक आत्मा हुनका हृदयमे काज करैत छनि आ तहन ओ मसीह पर विश्वास राखैत छथि वा आनैत छथि आ हमरा सब तहन कहैत छी जे ओ नया जन्म प्राप्त मनुख छथि। आत्मिक स्वभाव पुनः जन्म अहाँके लेल बड़ जरूरी अछि। जहन मनुख आत्मिक स्वभावमे आबैत छथि तहन हुनका अन्दरमे पुनर्जन्म अर्थात मसीहमे हुनक पुनर्जन्म भऽ जाइ छनि आर आब हुनका लगमे परमेश्वरक ग्रहण करबाक सामर्थ्य आबि जाइत छनि आर नव स्वभावमे किछु शक्ति सेहो निहित भऽ जाइत अछि। किएक तऽ परमेश्वरक स्वभाव जहने अहाँमे आबि गेल, अहाँमे निहित परमेश्वरक आत्मा आबि गेल, तहन परमेश्वरक सामर्थ्य अहाँमे आबि जायत आ तहन पवित्र आत्मा हुनका अन्दरमे आबि कऽ अगुवाई करै छथिन। आ ठीक संत पौलुस एहि मतलबमे एहि बातक बाजैत छथि, ओहि बातक लिखैत छथि। मुदा जहन परमेश्वरक आत्मा, ध्यान दियौक, मुदा जहन परमेश्वरक आत्मा अहाँमे बसैत छथि तऽ तहन अहाँ दैहिक दशामे नहि मुदा आत्मिक दशामे छी। आ जँ केकरोमे मसीहक आत्मा नहि छनि तऽ ओ हुनक लोक नहि थिकाह। रोमियो पोथी 8 अध्याय तकर 9 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। अहाँ जहन परमेश्वरक आत्माक अपन हृदयमे काज करऽ दै छियनि तऽ ई पहिचान अछि जे अहाँ परमेश्वरक लोक थिकहुँ हेँ। पवित्र आत्मा एहन कोनो वस्तु नहि अछि जे अहाँ हुनका जिंदगी प्रभुक लेल अर्थात प्रभुक बात दऽ कऽ पवित्र आत्मा ग्रहण कऽ सकै छी। अर्थात पवित्र आत्मा विश्वासक द्वारा अहाँक जिंदगीमे काज करैत छथि आर अहाँक जिंदगीमे प्रकट होइत छथि। तहने अहाँ पवित्र आत्माके पायब आ हुनक अनुभवके अनुभूत करब, किएक तऽ पवित्र आत्मा एहि बातके बताबैत छथि जे अहाँ प्रभुक लोक भऽ गेल छी और अहाँके जन्म पवित्र आत्माके द्वारा भऽ गेल अछि आ तहन हमरा सब आत्माके फल भऽ जाइत छी। बहुत नीक बातक हमरा लोकनि एहिठाम अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। पवित्र आत्मा खाली अहाँके एहन एम्हर करऽवला नहि, अर्थात अहाँके जिंदगीके एम्हर ओम्हर नहि करऽवला, मुदा प्रभुके दिस लऽ जाबऽवला भऽ जाइत छथि। मुदा ओ अहाँके पवित्र वचनक दिस सेहो लऽ जाइत छथि आ पवित्र आत्माक अर्थात परमेश्वरक वचन अहाँके हृदयमे तहन आबि कऽ बहुत पैघ काज केनाइ शुरू कऽ दैत छथि। अर्थात मूर्खतापूर्ण नहि, मुदा खूब नीकसँ आओर पवित्रतासँ भरि कऽ अहाँ ई काज करनाइ आरम्भ कऽ दै छी। एकटा नव दुनिया, एकटा नव जिंदगी पवित्र वचनक कारणे अहाँके जिंदगीमे आबि जाइत अछि, अर्थात अहाँके लेल एकटा नव जिंदगीके द्वार खुजि जाइत अछि। एकटा नव जिंदगीके द्वार खोलबाक हेतु प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आयल छलखिन। अब जे हुए, एकटा संघर्ष चलैत रहैत अछि, जकरा संत पौलुस बाजैत छथि गलतियों पोथी 5 अध्याय के 17 पद में। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ, अन्यथा लिख कऽ राखि लिअ गलतियों पोथी 5 अध्याय आ तकर 17 पद। किएक तऽ देह आत्माके विरोधमे और आत्मा देहीके विरोधमे ललकार आ खूब काज करैत रहैत अछि आर ओ एक दोसराके विरोधी अछि, एहि दुआरे जे अहाँ करऽ चाहैत छी ओ नहि कऽ पाबैत छी। एहि तरह एकटा विश्वासीके अन्दरमे दू प्रकारक स्वभाव होइत छनि, पुरना स्वभाव आर निकृष्ट स्वभाव होइत अछि और यह मनुखक मनोवैज्ञानिक पक्षमे लऽ जाइत अछि और यह मनुखके अर्थात मनुख जातिके मनोवैज्ञानिक पक्ष अछि। आब मनोवैज्ञानिक पक्षमे परमेश्वरक दिससँ अहाँके हराबैवला अछि, अर्थात ई पक्ष अहाँके परमेश्वरसँ अलग कऽ देत और आत्मिक पक्ष परमेश्वरक दिस फिराबऽ चाहैत अछि। आ जँ अहाँ परमेश्वरक दिस अर्थात हुनक धियापुता छी तऽ ओहि शुद्ध कऽ कऽ अर्थात स्वयंके परिशुद्ध कऽ कऽ एहि बातक लेल आत्मिक युद्धमे लागल रहब आ तहन एहि बातक लऽ कऽ जहन अहाँ आगाँ बढ़बैक तऽ प्रक्रिया बाद अहाँके जिन्दगीमे आबि जायत और अहाँ परमेश्वरके चिन्ह जायब। एहन किछु काल अहाँके जिन्दगीमे आयल वा आयल होइत जहन अहाँ परमेश्वरसँ दूर होमय चाहैत होइब। एहनो काल अहाँके जिन्दगीमे आयल होइत जहन अहाँ परमेश्वरक दिस फिरऽ चाहैत होइब। और यह कारण अछि जाहि कारणे हमरा सब अपन मसीही जिन्दगीमे धड़ाकवला अर्थात एम्हर उम्हर जायवला बहुत बेर भऽ जाइ छी, अर्थात बहुत बेर हमरा लोकनि एम्हर उम्हर बाजैवला भऽ जाइ छी आ तकरे जकाँ स्वभाव रखनाइ आरम्भ कऽ दै छी, कहियो एम्हर आर कहियो ओम्हर। ध्यान दियौ, कहियो एम्हर आर कहियो ओम्हर। हमरा सभक आजुक दिनमे ऊपर जाइत छी आर ई बड्ड महान अछि। दोसर गपमे हमरा सब आजुक दिनमे पवित्र आत्माके प्राप्त करलाके बाद ऊपर जा रहल छी आर ई बड्ड महान बात अछि, मुदा काल्हि खसि जाइत छी आर ई यात्रा अछि कहियो ऊपर आर कहियो नीचा। हालांकि एहि तरह ई नहि हो भऽ सकै छै वा नहि होइतैक तऽ बड़ नीक रहतिऐक, मुदा दुर्भाग्यसँ ई बात हमरा सब गोटेके जिन्दगीमे होइत रहैत अछि आओर एकटा सच्चाइ अछि। पहिल कुरिन्थियोक पोथीमे संत पौलुस पुनरुत्थानक विषयमे कथा करैत छथि आर हुनका ई बजबाक छनि, अर्थात हुनका कहबाक छनि। एहने लिखल सेहो अछि जे प्रथम मनुख अर्थात आदम जीवित प्राणी बनलाह और अंतिम आदम जिंदगी देवबला आत्मा बनलाह अर्थात भेलाह। पहिल कुरिन्थियोक पोथी 15 अध्याय आ तकर 45 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ लिअ। पहिल पुरुष आदम जीवित प्राणी आत्मा बनलाह आर ई तथ्य मनोवैज्ञानिक अछि, और आखिरी आदम आत्मा में जीवन देवबला बनलाह अर्थात बनि गेलाह आर ई मनुखक आत्मा नहि मुदा ई परमेश्वरक आत्मा अछि आ ई जीवित आत्मा अछि आर आदम एकटा नव आदम में परिवर्तित भेलाह, अर्थात तकरा बाद मनुख आदम नंबर 2 भऽ जाइत छथि। यह अंतरण अछि अदनक गाछी के आदम में आर प्रभु यीशु मसीह में। ध्यान दियौ कि यह अंतरण अछि अदनक गाछी के आदम में आर प्रभु यीशु मसीह में जे क्रूसक ऊपर चढ़लाहा। प्रभु यीशु मसीह अपन जिंदगी में एहि बातक लेल बहुत बेर ठाढ़ भेलाह, अर्थात ठाढ़ भऽ कऽ स्वयंके प्रस्तुत कयलथि, सिद्ध कयलथि। हुनका लगमे तऽ जिनगी देबयवला आत्मा रहनि। संत पौलुस एहि बातक 46 और 47 पदमे बाजऽ जा रहल छथि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकैत छी। एहिठाम एहि तरह लिखल गेल अछि, मुदा प्रथम आत्मिक नहि छलाह। ध्यान दियौ, मुदा प्रथम आत्मिक नहि छलाह, मुदा ओ दैहिक छलाह आ तकरा बाद ओ आत्मिक भेलाह। प्रथम मनुख धरतीसँ अर्थात माठक छलाह आ दोसर मनुख स्वर्गीय छथि। पहिल कुरन्थियोक पोथी 15 अध्याय 46 पद आ 47 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। अर्थात एहिठाम प्रथम आदम, प्रथम मनुख जे आदम छलाह हुनकामे और आखिरी आदम जे प्रभु यीशु मसीह छलाह, दुनूमे तुलनात्मक बताओल गेल अछि कि दुनूमे की अंतरण रहै। प्रथम मनुख धरती पर हक छथि बा रहैत, अर्थात धरतीसँ छलाह, और दोसर मनुख प्रभु यीशु मसीह छलाह जे स्वर्गीय रहैत। और यह हम विश्वास राखै छी जे प्रथम मनुख आदम खसैसँ पूर्व और आजुक मनुख जे पूर्ण शक्तिमानक हिसाबे चलैत छथि, अर्थात अपना पूर्ण स्वभावक अनुसार चलैत छथि, हुनकोमे आदमेवला स्वभाव घुरि कऽ आबि जाइत छनि। आजुक दिन हमरा सब परमेश्वरक धियापुता भऽ गेलहुँ हेँ और परमेश्वरक ग्रहण योग्य योग्यता हमरा सभक देवल गेल अछि। आजुक दिनमे हमरा सभक लगमे एकटा स्वभाव अछि और ओ स्वभाव पापमे अछि, आर ई स्वभाव हमरा सभक लगमे रहैत अछि जाबे धरि हमरा सब दैहिक रहब, अर्थात देहीमे रहब। और यह मनुखक मनोवैज्ञानिक स्वभाव थिक। अर्थात अहाँ बुझि गेल होबै कि मनुखक यह स्वभाव दैहिक स्वभाव थिक। आ जहन हम पहिल बेर मनोविज्ञान पढ़लहुँ हेँ, ई कहियो हमर अध्ययनक मुख्य मैदान नहि छल। ओ सब बजलाह जे मनोविज्ञान तऽ मनुखक आत्माक अध्ययन अछि। आ तकरा बाद ओ सब ओहिमे सँ बाहर भऽ गेलाह और ओ सब बजलाह जे ई तऽ मनुखक मनक अध्ययन अछि। प्रथम व्यवहारमे सम्बन्धी बात अछि आ तकरा बाद आन बात अछि। बाद हमरा लोकनि एहि बातक देखै छी कि एम्हरसँ ओम्हर, ओम्हरसँ एम्हर बात होइत रहैत अछि। दोसर पक्षक दिस लोक आबैत छथि। हम जाहि बातक ऊपर एहिठाम जोर देबऽ चाहैत छी ओ अछि आत्मा, अर्थात मनुखक ऊपर परमेश्वरक पवित्र आत्मा जहन विराजमान भऽ जाइत छथि तऽ मनुख नहि खसैत छथि, आ जहने पवित्र आत्मा मनुखके छोड़ि दैत अछि मनुख खसि जाइत छथि। यहूदा कहै छथि जे ई विधर्मी शिक्षक सब कहियो आत्माक प्रक्षेत्रमे नहि आयल। आत्मा नहि भेलक, अर्थात आत्मा नहि भेलाक कारणे ओ सब संवेदनशील छथि। ओ सब कहलो मही मनोवैज्ञानिक स्तरसँ ऊँच नहि उठल छथि। ई अर्थात एतद ओ सब बजनाइ बड सरल बुझैत छथि, मुदा केनाइ बड मुश्किल। हाँ बा नहि परमेश्वरक धियापुता थिकहुँ है। ध्यान दियौक, जँ अहाँ परमेश्वरक धियापुता थिकहुँ तऽ हाँ के हाँ कहियौक आ ना के ना कहियौक। हमर मित्रवर, पौलुस गलतियोक पोथीमे मौसक काजक अर्थात देहीक काजक बखान कयने छथि। गलतियोक पोथी तकर 5 अध्याय 19 पदसँ लऽ कऽ 21 पद धरि अहाँ एहि बातक आख्यानके देख सकैत छी। एहि बातक ऊपर ओतऽ बताओल गेल अछि। आ जँ अहाँ ओहि सबटा बातक अपन जिंदगीमे पैदा कऽ रहलहुँ हेँ तऽ अहाँ प्रभुक संगे छी, अन्यथा अहाँ प्रभुक संगे नहि छी। अहाँ देहीमे जी रहल छी। आ तकरा बाद ओ 22 और 23 पदमे आत्माक फलक विषयमे बखान कयने छथि। आ जँ ओ सबटा बात अहाँक जिंदगीमे अधीनतामे अहाँ परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ, मुदा विधर्मी शिक्षकक लगमे आ हुनका सभक जिंदगीमे ई बात नहि छनि। ओ एहि सबटा बातक अपन जिंदगीमे नहि आनि सकैत छथि, किएक तऽ हुनका लगमे आत्मा नहि छनि। भजन 139 तकर 14 पदक जँ अहाँ कने देखबै तऽ पाबि ओहिठाम ठीक एहि बातक बताओल गेल अछि। हम अहाँके धन्यवाद करब, किएक तऽ हम भयानक और अद्भुत रीतिसँ रचल गेल छी। अहाँक काज तऽ आश्चर्य अछि, अर्थात आश्चर्यक अछि, और हम हिनका बड नीकसँ जानैत छियनि। भजनक पोथी तकर 139 अध्याय तकर 14 पद। मनुख आजुक दिनमे एहि धरती पर जाहि देहीक लऽ कऽ चलैत फिरैत छथि ओ मठक बनल अछि। ध्यान दियौक, मनुख जाहि देहीक लऽ कऽ धरती पर चलैत फिरैत छथि ओ माठसँ बनल अछि, मुदा हुनका प्रभुके ग्रहण करबाक छनि आ प्रभु यीशु मसीहके सामर्थ्य प्राप्त करबाक छनि आर हुनके आहारमे जीबाक छनि आ विश्वास करबाक छनि। ओ प्रभु यीशु मसीहके द्वारा परमेश्वरक लगमे जा सकैत छथि, हुनक धियापुता भऽ सकैत छथि। आब हम आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भेल। हमरा विदा दिअ, दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट करब। यीशुके नेह अहाँके जिंदगीमे बनल रहै। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।